सौ गोटाके प्रणाम करै छी, गोर लगै छी। जेनाकि भोरमे कहने रहौं, 615 गो बिल्डिंगके तोड़ैके आदेश छै आज मधुबनी नगर निगम द्वारा। तऽ ई अहाँके अखन जे छै, जहाँ जहाँ हमसब कहने रहौं, महाराजगंजसँ जे रास्ता आर के कॉलेज तरफ गेलै हँ, एहिमे लोकेशनमे छै। आओर अहाँके पूरा काफिलाके सङ्गे जे छै से नगर निगमके पूरा टीम जे छै से अहाँ देख सकै छियै पाछूमे बुलडोजर। हम कहबै जे अहाँ कनि बुलडोजर सङ्गे अहाँके पूरा 615 गो बिल्डिंगके जे बिल्डिंग अहाँके या तऽ रास्तामे, जे रास्ता अहाँके हवाई अड्डासँ स्टेशन तरफ गेलै ओ रास्ता, प्लस महाराजगंजसँ आर के कॉलेज, ई दुनू रास्ताके अवैध रूपेण जे भी बिल्डिंग छै, जे दोकान छै, ओ अहाँके पूरा नगर निगमके पूरा टीमके सङ्गे, पूरा काफिलाके सङ्गे हर जगह अपन टीम बैसल छै। आओर पूरा सपोर्टिंगके लेल जनतासँ इएह आग्रह छै कि अहाँ सब सपोर्ट करियौ। आ एहि सपोर्टमे अहाँके यदि लगैए कि अहाँ खुदसँ खाली कऽ सकै छी, तऽ अहाँ खाली कऽ लिअ, नहि तऽ ई बुलडोजर बाबा, जेना यूपीमे बुलडोजर चललै, ओन्नी अहाँके बुलडोजर बाबा तोड़ैके लेल तबाह छथि। तऽ इएह छलै मधुबनीके नगर निगमके पहल। तऽ तहे दिलसँ अहाँ सब गोटाके धन्यवाद करै छी। TV times news network in Bihar. ई काफिला एखन चलि जेतै आर के कॉलेज तक। जे भी रास्तामे अवैध रूपेण जे दोकान होइ या घर होइ, जे भी छै बिल्डिंग, 615 गो पर ऑलरेडी नोटिस गेल छै। ओहि 615 गो के आइ तोड़ैके जे छै से अहाँके नोटिस गेल छै। तमाम खबरके लेल आओर कोनो पदाधिकारी, एखन एस डी ओ साहब आगू गेलखिन हँ, आओर कोनो हुनकासँ खबर लै छी कि आओर कोनो कए गो बिल्डिंगके आइ चिन्हित कयल गेलै हँ। डेट वाइज हरेक वार्डके अहाँके प्लानिंग कयल गेलै हँ। देख सकै छी बुलडोजर सङ्गे ई पाछूमे 2 गो 3 गो ट्रैक्टर लागल छै। आ जे भी अवैध रूपेण अहाँके जे छै से अहाँके नगर निगमके एरियामे अबै छै, ओ अहाँके पूरा जे छै से ध्वस्त भऽ जेतै। तहे दिलसँ सब गोटाके धन्यवाद करै छी। मन की बात मनीष झा के साथ, अंजलि झा के साथ, मिथिला समाचारमे। अखुनका जे लोकेशन यऽ, ई महाराजगंजके यऽ। ई महाराजगंजके वार्ड नंबरके यऽ। ई अहाँके बारी बारीसँ इएह रास्ता आ दोसर जे रास्ता छै अहाँके, जे निधि चौकसँ जे रास्ता स्टेशन तरफ गेलै हँ, ओहि रास्तामे जे भी अवैध रूपेण दोकान छै, घर छै, ओ 615 गोके लिस्टमे जे ऑलरेडी देल छै, ओ अहाँके तोड़ैके कार्यक्रम शुरू भऽ गेल छै। धन्यवाद, सब गोटाके गोर लगै छी, प्रणाम करै छी।